फोन नहि लागि रहल छै हुनका सब धाँइ धाँइ देखै छियै मैसेज पठा रहल छै, शुभकामना दए रहल छै। अपनो सब दै लए चाहै छियै तऽ हमरा सबके फेसबुक पेज छै कंकालिनी FM 97.7 mega hertz पर लाइव देख रहल छी अपने सब। संतोष जी लिखने छै हेलो कमल जी। अहिना देखै छियै बहुत आबि रहल छै मैसेज सब आ शुभकामना सब। बहुत बहुत धन्यवाद, अहिना दैत रहू। आ एहि कार्यक्रमके आओर अगाडि बढ़बैके लेल आगामी दिनमे आबैवलामे की केना केहन करऽ पड़तै सलाह सुझाव सब, सामाजिक छलफलसँ लए कऽ सांस्कृतिक कला संस्कृति हरेक चीज हमसब समेट कऽ अहाँ सबके अपन कार्यक्रम छी वॉइस ऑफ मिथिला। मिथिलामे जे जे गतिविधि होइ छै हरेक चीज हमसब देखायब अपने सबके। फेर एकटा मैसेज एलै, ई दरभंगासँ पठेने जितेंद्र कुमार मंडल, संतोष मंडल, विनोद जी, राम बाबू मंडल, संजय मंडल जी, डॉक्टर भवेश भारती दरभंगासँ। बहुत बहुत धन्यवाद। आ अपने सब सुनि रहल छी अखनी जे एकटा महिला कलाकार मिथिलाके संस्कृति कला संस्कृतिके जे बचा कऽ राखने छै, वर्षोसँ लागल छै। जाहि समयमे केओ नहि लागै छलै, महिला सब डराइ छलै घरसँ बाहर निकलैके, ओहि सबमे नुका नुका कऽ जाइ छलै, नाटक करै छलै। आ जब नाटक करि कऽ आबै छलै तऽ घरमे नहि कहै छलै ककरो जे नाटक करि कऽ। यदि नाटक करितियै, नाटक करि कऽ एलियै कहने रहितियै तऽ पिट्ठीके छाला ओदारि दैतियै, चमड़ी ओदारि दैतियै, से कहने रहै। तऽ देखू एहन एहन समस्यासँ गुजरि कऽ आ तब आइ नाम छै हुनका बजेने छियै आ बहुत गोटा सुनि रहल छै। हुनकर हजारोके हजार छै, लाखो कॉमेडी बनल छै आ फिल्म सबमे सीरियल सबमे काम करना छै। तहिना विनोद मंडल जी सेहो देख रहल छै हमरा सबके, ई मुम्बईमे रहै छथि विनोद मंडल जी, इहो कला संस्कृतिसँ जुड़ल छै। संतोष मंडल खेती पाती केना की भऽ रहल छै से लिखने छै संतोष जी। बहुत बहुत धन्यवाद। अपने सब याद करि रहल छी, सुनि रहल छी हमर सबके, अहाँ सबके अपन कार्यक्रम छी सचेत मीडिया द्वारा संचालित कंकालिनी FM 97.7 mega hertz पर वॉइस ऑफ मिथिला सुनि रहल छी अहाँ सब। आ हमरा सबके साथमे छै वरिष्ठ कलाकार, एकदम अग्रज हमरा सबके महिला कलाकार दशमी देवी, हुनकासँ बातचीत करि रहल छी। तऽ दशमी जीसँ फेर हम अगाडि बढ़ा रहल छी। तऽ जी अखनी तकमे अपने सब कोन कोन कलाकारसँ बातचीत करना अथी कर लेने छियै, काम करना छियै, शूटिंग करना छियै, केहन केहन कलाकार सबसँ? सर अखनी जनकपुरके विनय पटेल छलै, ओहो हमरा संगे खेलल। जी जी। रामलाल जी तऽ छेबे कयल। जी। मंडल कमन मंडल इनरवाके ओहो खेलल हमरासँ। ओना बुझियौ सर कोइ बाँकी नहि रहल छै। हम कतेक कलाकारके अन्त ले बेटा सबके अन्त नहि छै। हम जन्मेने रहियै एकेटा बेटा, अखन तऽ हमरा लाखोके लाख बेटा पैदा लए लेने छै। तऽ असली सम्पत्ति इएह छियै। देखियौ कतेक खुशी छै हुनकर चेहरामे, देखियौ दशनी जी देवी जीके चेहरामे कतेक खुशी छै जे कहै छै हम एकटा बेटाके जन्म देने रहियै, आइ हमर मिथिलामे हजारोटा मतलब पैर छुबै छै, जखनी देखै छै नमस्कार पाती करै छै, तऽ ओतेक हमर बेटा सब छै, अपन बेटा जकाँ मानै छै, माँ जकाँ मानै छै। तऽ ई एकटा हुनकर देन छियै जे आओर दोसर काज करने रहितियै तऽ एतेक माया ममता प्यार नहि भेटतियै जतेक आइ कलाकारिता क्षेत्रमे लागि कऽ भेट रहल छै दशमी जीके। तऽ हुनकर मन एकदम प्रफुल्लित छै आ लगातार हमरा सबके मैसेज आबि रहल छै, शुभकामना आबि रहल छै। दशमी देवी जी दी नमस्कार लिखने यऽ अहूँके, सुरेश जी लिखने यऽ, विदेशसँ लिखने यऽ। हँ, तकर बाद संतोष जी सेहो लिखने यऽ, बहुत नीक यऽ प्रोग्राम, हुनको धन्यवाद दए दियौ। बहुत धन्यवाद जी, यह बेटा से हमर लाख बरिस। हाँ, बातचीत होइते रहतै। तहिना मिथिला की जय हो लिखने छै रंजीत जी। सब गोटा जय जय हेबे करतै ने यौ। जब वॉइस ऑफ मिथिला जे मिथिलाके कला संस्कृति लए कऽ आयल छियै, असली चीज हमरा सबके जे धरोहर छै खोजि खोजि कऽ राखने छियै। प्राविधिक मित्र हमर शायद इशारा कऽ रहल छै जे केओ फोनमे आयल छै, हमरा सबके सलाह सुझाव दैके लेल हम प्रयास करि रहल छी। हेलो हेलो हाँ हेलो हाँ नमस्ते। हाँ नमस्ते जी, अपने के स्वागत यऽ अहाँ सबके अपन कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला में। हाँ नमस्ते यऽ। नमस्ते, के बजै छियै, कोन ठाम से? तिलकेश कुमार ढिकली से। ए ढिकली से बजै छियै? ढिकली में केना केना सुनि रहल यऽ? एकदम मस्त, झकास, बिंदास। अहाँ सबके अपन कार्यक्रम छै, किछु सलाह सुझाव दै लए चाहै छी। जहिना आइ एकटा महिला कलाकारके बजा कऽ हुनकर अनुभव लए रहल छी हमसब, हुनकर जे तीता मीठा अनुभव छै, एते दिनसँ लागल छै कलाकारमे, तऽ जरूर ई अनुभव सुनि कऽ हमर सबके दीदी बहिन सब जे जते सुनि रहल छै, जरूर हुनका सबके किछु ने किछु हौसला भेटतै अगाडि बढ़ैके लेल, मतलब एकटा सीख सेहो मिलतै, से कहि रहल छी। तऽ आओर केना करऽ पड़तै कार्यक्रममे, की अपने किछु सुझाव छै तऽ देल जाउ। अहाँ सबके अपन कार्यक्रम छी, अहाँ सब जहिना कहबै तहिना हमसब संचालन करबै। कने आवाज की रुकि रुकि के आबैया की? ए आवाज रुकि रुकि आबैया? हाँ। अच्छा, भऽ सकै छै ई टेक्निकल हेतै, मिला रहल छै। हाँ तऽ 10। हाँ जी, कहल जाउ। ठीक छै, मतलब अपन गाम ठाम ई कार्यक्रम राखल गेलै। जी जी। एटीएम खुलल गेलै, ठीक छै। जी जी। हाँ जी जी। और की कहऽ चाहबै अंतिम में, की कहऽ चाहबै? अंतिम दसमी देवी जी के की किछु कहै लए चाहबै? हुनकर देखने छियै कॉमेडी सब? देखने छियै, देखने बहुत देखने छियै, की फैन छियै ओकर हमे। नमस्कार। नमस्कार। की सब होइ छै बौआ गो? एकदम अखनी पानी पड़ि रहल छै, गाछी तर में छियै। कखनो पानि छूटबे करतै, घर तऽ जेबे करबी ने, तऽ छतो तानि ले। हाँ, आम खाइ छलियै। आम खाइ छली? एक कच्चा हमरो ले राखि दिए बाबू। ठीक छै ठीक छै, अचार बना के भेज देबै। ठीक छै जी, बहुत बहुत धन्यवाद अपने का। ढिकली से करना रहे, आम खाइते फोन करली, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा लग फेर मैसेज करना छै तऽ डॉक्टर भवेश जी दरभंगा से, कमल जी बहुत नीक कलाकार छथि और व्यवहार के तऽ जवाब नहि हिनकर, बहुत बहुत धन्यवाद। फेर शायद एकटा मित्र आबि गेल छथि हमरा सबके सलाह सुझाव देख लेल अपन कार्यक्रममे वॉइस ऑफ मिथिलामे। हेलो, नमस्ते। नमस्ते जी, अपने कतऽ से के बाजि रहल छियै? हम हनुमान नगर से बाजि रहल छी। नहि चिन्हलो अपना, कहू नाम ठकान तऽ जरूरे चिन्हबै ने। हम पशुपति दास के बेटी। ए तू तऽ बेटिये हबी ने गे, राज विराज के छी। हाँ। दैया गे, धिया पुता केना छौ? सब ठीक छौ गे मैया। हमहूँ ठीके छियै। कहिया एलियै? आइ एलियै। हाँ। अच्छा, ले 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 किछु एहि कार्यक्रमके बारेमे किछु कहऽ चाहबै तऽ सुझाव दियौ। आब अहाँके मम्मी आयल यऽ एहिठाम तऽ बातचीत हेबे करतै। कार्यक्रमके बारेमे किछु सुझाव दै लए चाहै छियै तऽ जल्दीसँ दियौ। औरो गोटा आयल छै फोनमे। कार्यक्रम के बारे में किछु सब चीज तऽ ठीके भए रहल छै, आवाज आर ठीके भए रहल छै, गाना आर कतौ कतौ बढ़िया बढ़िया। दैया गे। हाँ गे। हम मैथिली कार्यक्रम में लगल छौ तऽ तोरा आर के खुशी छी ने? बहुत खुशी छियै गो बाबू हमर, गो जुग जुग जिबिया गो बेटी। लेल बहुत बहुत धन्यवाद। हाँ पूजा जी, बहुत खुशी छियै। हाँ बहुत खुशी छियै, बहुत नीक लागलै। रामलाल देखै छियै हमरा आर के, बहुत नीक छै। जी पूजा जी के बहुत बहुत धन्यवाद अपने सब करलियै। तहिना दोसर हमरा सब लग मैसेज आबि गेल छै चंदन धानुक जी के, हुनकर मैसेज छै एहिठाम हमरा सबके बहुत नीक प्रोग्राम यऽ और दसमी दैया भेरी भेरी शुभकामना। सर लिखना छै कथी? हाँ अहूँके शुभकामना देखने है चंदन धानुक जी करना छै। हाँ तऽ ठीक छै, बातचीत होइते रहतै। एकटा फेर सुमधुर अपना सबके एकटा फेर फोन आबि गेल छै, फोन उठा लै छियै तकर बाद। हेलो दादू नमस्ते। हाँ नमस्ते बहिनी, नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? हम मैना कॉलेज वार्ड नंबर 4 से पूजा कुमारी यादव दादू। पूजा कुमारी यादव, आइ पूजे पूजा हमहूँ सब एहिठाम पूजा करले, एकटा पूजा दास करने रहे अपने पूजा कुमारी यादव। बहुत बहुत खुशी लगले अपने सब एहि कार्यक्रम में फोन करलिए। अच्छा सबसे पहिले कहू तऽ आइसँ हमसब नया कार्यक्रम शुरू करलिए वॉइस ऑफ मिथिला, तऽ केहन लगल आइ कलाकार सबके बजा कऽ बातचीत करि रहल छी एहिठाम दसमी देवी के, केहन लगल? बहुते नीक लागले है ना, बहुते अच्छा लागले कार्यक्रम एलै तऽ। जी हमहूँ सब चाहै छियै एक नया नया कार्यक्रम एतै तऽ नीक हेतै कहि कऽ, बहुते नीक लागलै। की दादू अहीं सबके लिए प्रोग्राम छियै ने, तऽ एहिमे आओर किछु सलाह सुझाव दै लए चाहबै, केहन करबै जे औरो बढ़िआँ लगत अहाँ सबके? जेना एहि कलाकारके बजा कऽ हँ सुना रहल छी, नीक करै जे अपना गाँव पालिकामे भेल छै, बहुते नीक हेतै कहि कऽ। एहिमे आब एकटा मम्मी भी चलि एलै कार्यक्रम में कहै लए, बहुते नीक लागलै कि दाजू, हमरा बहुते अच्छा लागलै। जी बहुत बहुत धन्यवाद पूजा जी अपने। दशमी देवी जी के किछु कहै लए चाहबै? हम मम्मी कथी कहै लए चाहबै, मम्मी बहुते नीक छै कहि कऽ, हमरा आरके एना देखे तऽ एना कार्यक्रम कहि दै छै, बहुते नीक लागतै कहि कऽ। हमर बेटियो सब सेटा देखैवला बहुत नीक छै, तब ने एहन एहन करै छै जे बेटियो सब देखतै, जमाइ देखतै, पोता पोती देखतै, नाति नातिन देखतै, तऽ खुश हेतै तब हमहूँ खुश हेबै। मम्मी गोर लागै छियै। बाबू जुग जुग जीवियो, खूब खुशी रहिए। ठीक छै मम्मी, एना कार्यक्रम सुनाबैत रहू, बहुते नीक लागलै हमरा सबके सुनलियै। जी बहुत बहुत धन्यवाद अपने का पूजा जी। बेस तऽ ई छलै पूजा जी। एकटा आब गीत का समय आबि गेल, एकटा फेर कला एकटा फोन फेर आबि गेल छै, उठा लै छियै। हेलो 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 जी अपने के स्वागत यऽ कंकालनी एफएम 97.7 मेगाहर्ट्ज का वॉइस ऑफ मिथिला कार्यक्रम में। जी नमस्ते। हेलो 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 दाजू नमस्कार। नमस्कार, कतऽ से के बाजि रहल छी? हम कृष्णकांत शाह बनरझूला से। कृष्णकांत शाह जी, केना छै बनरझूला में? पूरे एकदम झकास बिंदास। ए चलू बिंदास। आइ के कार्यक्रम केहन लागि रहल यऽ अहाँ सबके लेल? एकटा कार्यक्रम बनेने छै, बहुत बहुत कार्यक्रम बनल छै एहिठाम, किएक तऽ हमर सबके जे परीक्षण प्रसारण छलै से सम्पन्न भऽ गेलै, आब एक से एक नया नया कार्यक्रम सब आबि रहल छै। वॉइस ऑफ मिथिला केहन लगल यऽ? एहिमे किछु सलाह सुझाव यऽ अपने का? इमे की जे हनुमान नगर में खुले अपना गाम में तऽ बहुत बढ़िया छै। जी हेलो। हाँ हाँ सुनि रहल छी। आवाज कटैया? नहीं नहीं हम सुनि रहल छी, सुनि रहल छी, अपने बोलल जाओ। एफएम खुलले बहुत ओहिके लागि बहुत खुशी छी हम। जी धन्यवाद धन्यवाद। हेलो। हाँ तऽ किछु कहऽ चाहबै दशमी जी से बात करल जाओ। हाँ कहल चाहबै ने। हाँ लिए लिए बात करू, बात करू, करल जाओ। हेलो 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 मैया प्रणाम। खूब खुशी रह बाबू, खुशियो में खुशी तहू में खुशी रह बाबू। केना कहल जा? कॉमेडी सब नया नया आबै छै आइकाल्हि। हाँ देना छियै बौआ, नया नया वायरस के देना छियै, बरसात के देना छियै। ए देखलिए लिए तऽ हाँ लिए तऽ लिए तऽ औरो झकास सब बिंदास सब आबिते रहते। अपने फोन करलिए आ सुझाव देलिए, बहुत बहुत धन्यवाद। एकटा गीत सुना रहल छै अपने सबके, तकर बाद फेर हम सब बातचीत करबे करब। तऽ सुनल जाय। नमस्कार। सुनल जाय छोट गीत। तोहरे बिना जी बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सब ला